धछिया मौगी मिलल हमरा बंटी करैया घर में टंटी ससुर के गाड़ी ये बैयो सरी ये बैयो सरी ये बैयो। चल गे धछिया चल, आइए तो हम तोरा नहरा में दिखा दै छियौ। तांडव न मचा देलियौ तब हमरो कहिए कथी ले? कथी ले? हाँ? आ 6 महीना से खर्चा नहीं दैया, हमर फोनवा नहीं एको बेर उठाबैया गे। मने बियाह कऽ देलका तो अच्छा। खर्चा जोड़े ले। तोहर बाप आ भौजाई सब होकन खेलाय, हाँ? एक नंबर खेलाय हो। ओकरा से आ खेला 6 महीना से खर्चा न दैया, हमर फोनवा नहीं एको बेर उठाबैया। ससुर के हम बजेबै घंटी, ससुरार में करबै टंटी। ससुर के समझेबैये समझेबैये। आइ चल, आइ चल, आइ तोरा नैहरा में आइ देखा दै छियौ, रे की छा कऽ देबौ जाइ तऽ। चल। की बुझै छी मुखिया? की? आँय? की बुझै छी? तोहर बाप केहन चलाक, जै समय में बियाह केलियो कहलियो हम एहन भंटी से नहीं करब बियाह, नहीं करब। अपना पर आ तैयो तैयो तोहर बाप कहलकै ए ले मान कहलियो कहलियो बियाह हमरा बेटी से। अरे खेबा खर्चा ले अहाँ चिंता नहीं करू, अरे जब तक अहाँ सब जिंदा रहबै तब तक हम एकदम खेबा खर्चा उठायब। तऽ हमरा बापे पर भरोसा देल छै, अपना कोरी फुटि गेल कमाइत। अरे बहिनी, तऽ ओहि काल में किया ना, ओहि काल में किया गछलको, किया गछलको? आँय, हम अपन नहीं करतू, गछला के दुनिया। सतफिट्टा बहु करतू अपन। ए, आँय, अपना तऽ है कर कर। तोरा बुते एगो टोकनो उठायो गे। अपना तऽ छै तऽ नहि तऽ कहब, 7 फीट के खाली कमे गोबर गोबर खाइ छै आ बैगन बाड़ी में जाके झाड़ा फिर दै छै, से बुझै छी? तऽ से बुझै छी गे? कहाँ जेतै? कहाँ जेतै? आ चल। सुतले बनेने छी की? एको बेर होय हो। आँय, बाप पर कते फोन केलियो, 2500 बेर फोन केलियो आ से नहीं एको बेर उठेलको, भौजाइयो तक नहीं उठेलको। काम धंधा में लागल तऽ फोने उठेलको। गर्मी से अपने मरे छी ल चूल्हा लंग में, आ से बुढ़वा के कुछो नहीं बुझा है। कन्या चूड़ा भूज के रखिया, चूड़ा भूज के रखिया। बाप जरा थे भूज रहे खाली, हम दिन भर चूल्हे पर जना बैठल रहिए त नहीं थे कहा ना कथी जाए, कह देला अढ़ा देला चल गया। की करे अब नहीं देला भूज के त ओहो ला हमरा 10 टा गाड़ पर होत। एक नंबर के बुढ़वा बुढ़ौर आइ गई, ये तो केकरो ससुर भेल का। आ से खाने चाय बनाओ त खाने चूड़ा भूजू त खाने हे साग बना दिया। कमजोरी भगल आँख के रोशनी बढ़त, हमरा साग बना दिया कपार ए, नहीं खुला ससुर कहाँ है? बाहर निकलिए, रखिए अपना बेटी के। ए बाबूजी। ये दाई, ये गन्ना गए। देखिए की भेल दाई? बाबूजी। ये की भेल ये? हमरा मारे खाली सब दिन। दिमाग इले हमरा के। ए सरोजनी, इधर ले। हाँ, या। निकालिए, कहाँ गया, कहाँ गया आपका ससुर बेटुला? कौन? अइलिए तो आराम से बैठू उठू चाय पानी पीऊ तकर बाद ने कोई बात। बाप के यल हुआ चाय पानी बुझा, पीऊं। बैठ, आए, बैठ, बैठ। क्या समझ लिए हैं, क्या समझ लिए हैं आप लोग? काहे ने फोन हमको उठाता था? ये। हम जो इतना फोन किए थे। बैठ। या कनिया। है बेटुला ससुर, क्या समझ लिए हैं आप? हाँ, क्या समझ लिए हैं? जा जा यो अतेक तमसाल किया छी का? खाली तम से चढ़ल रहत हरिहर में। है, लपड़ लपड़ है, बजे है, इसको जरा कर देंगे है। भैया। मारे है। लपड़ लपड़ बजे रगड़ देंगे। की बात आई तो उठली। है, क्या बैठे, क्या बैठे, फेंक देंगे सब। देख लिया कनिया, देख लिया। सब किसको फेंक देंगे, तांडव मचा देंगे यहाँ पे। ए, क्या समझ रखे हैं? कथी है यहाँ के बाप के बपौती है? आय? है? ये तांडव मचा देबै यहाँ। अरे तांडव नहीं मचाएंगे, काहे ने फोन उठाते थे एक बार? कथी ना उठाएंगे? काहे ने फोन उठाए? अरे 75 बार फोन किया आपके मोबाइल पर। हाँ। इस सरोजनी के मोबाइल पर एको बार सरोजनी होते सब काम धंधा फोन छोड़ उठाया। फोने उठा से पूछियो ना, हम काम धंधा नहीं ये करे, काहे करे लिए पड़िए। फोन उठाएगा, काहे लिए? अरे काहे लिए? अभी तो फोन के देखते रहते हैं हम बैठ करके मोबाइल में। अच्छा। जब मन करेगा तो उठा लेंगे। बात करते हैं अभी, तितम्मा वाला बात नहीं करिए। तितम्मा तितम्मा वाला। वाला शायद आप दिन भी सर रहे हैं। तो दिन भी नहीं पका। वो दिन याद करिए। कौन दिन? वो दिन याद कौन करिए। दिन याद हम करें? जिस दिन आपको बेटी के मांग में सिंदूर भरे थे उस दिन आप क्या कराई किए थे? हाँ, हाँ, वही क्या दिन। कराई किए वही थे? दिन, ई यौ, सुबह हो, आहो, सुबह ई सब केने छलिए। बाप के अलुआ सुबह हो सुबह। हाँ? अरे ससुर जो कराई किया था, हाँ, एको बार पूर्ति किया? बाबूजी, यो पूर्ति सुबह किया? केने छलखिन? यो सुबह केने छलखिन त कहि देथुन ना। अरे सुबह वाला बात नहीं, दोसर बात पूछ रहलै है। बात करता कोन दोसर है। बात यौ? बुझियौ बुझियौ। की कहै छै भौजी, सुनियौ, कहै छै कि तोहर बाप बियाह जे केलकौ ना तऽ हमरा करारी केने छलौ जे जते दिन अहाँ जिंदगी भर के अहाँके खर्चा उठाएब। है हाँ से कहै छै। पूछिए पूछिए, आपका बाबा ससुर है। बुझिए। हाय हाय। हम जिंदगी भर क्या उठावे आ गया? किया ना क्या उठा? अरे 6 महीना देने में 6 महीना में ढोरी ढीला हो गया आपको। हाँ? 6 महीना आया पर सुंदर खेबा खर्चा जोड़े, आ 6 महीना के बाद एको बार फोनो तक नहीं उठाते हैं। यौ खिसिया क्या समझ लिए हैं? यौ लेमहान, 6 महीना तक छेलै हमरा घर में अन्न पानि तऽ अहाँके देलहुँ, लेकिन आब हमरा घर में ओतऽ खावा खर्चा नहीं है जे अहाँके हम देब। अब अहाँके परिवार है तऽ जोड़ खींच के खुअबियौ आ परिवार के रखियौ। है हम बुढ़बा, हम बुढ़बा देखो तो माथा पर लिखाया है बुढ़बा, कहीं पे लिखाया हाँ, है। तऽ हम बुढ़बक छियै, अहाँ काबिल छियै, हम बुढ़बक छियै नहीं। बड़का काबिल वाला बात नहीं बजाइए। काबिल बा नहीं है। काबिल वाला बात नहीं बजाइए तो कुर्सी तोड़ देंगे, देह पर खइए। ए, भगवान देह पर के तोड़ काम है देंगे। तो गिरवाना में हाथ का बाजू। गिरवाना में आप हाथ डालिए। हैं? यौ, अहाँ समय हाथ डाल गेल के छियै। पकड़िए। तो रख समय ले, गेल जी छियै। खींच ले। आए, जीता आपको खींच लेंगे। हाँ? देखै छियै? ये भुटिया मगु आपको कपार में साट दिया। कन बोल हमरा एको गो काम काज होता है इसको कोरी किया फुली हुआ। एकरा काम करे ना, हम खाली कन को लाज लहर अरे बर्तन बासन मीजना आता है, सिलट पर जो है ये मसाला पीसने जाता है तो लोरिये से साथे बुरक जाता है। खाली बवेल फिर दक्षिण में आधान चढ़ाने जाता है तो दक्षिण ये लोग ए, बुरक जाता है। छिपरी ठोक ले हमर बेटी, बाप बैगन रे, के बाप छीर ले है। हाँ, वही- हल्दी से जैसे पर पीस ले है। तार कथी चाही, आर कथी चाही? ऐ, बेसी लबर लबर नहीं बाजिए, नहीं तो देख लीजिए मुकरते हैं या बात बात में जुबान में आप पक्का नहीं ए, है। हम कुछो नहीं देंगे। जुबान में पक्का आप नहीं है। कुछो नहीं देंगे। एक नंबर का बेलज्जा है। आपको जे करना है से कीजिए। कुत्ता कमीना ससुरबा, एक नंबर का बेलज्जा देखै है। छियै, देखै छियै, देखै छियै। शरम करू कनको, शरम करू। ठोठी जाय देब अखने, हाँ। ऐ, ससुर के लोग केहन ठोठी तो बात आपको करतै? जा देंगे। मार के भगा ससुर के लोग बेटी केहन को हम बात छोड़ते करतै? हैं, हम नहीं रखेंगे बेटी को। क्या हाँ, जाओ, समझ? जाओ, अहाँ से कोनो मतलब नहीं। हाँ, जाओ, बताइए। जाए, जाओ, जाए। जाओ। केहन बात करै छै बाबूजी, केहन कहै छथिन? कन्या के लऽ कऽ ने जेतै, कन्या के लऽ कऽ जेतै। तऽ कथी लए बेटी के हम दुख दिए ला पठा दिए तऽ से आँय? जा तो तोर जाथु ना जाथु। ना, नहीं होता, आब नहीं दुख जे हो करे के हन हिनका कॉल आउट, लेकिन हम जे है आब कुछो नहीं देब। आधो किलो चावल मंगबै तऽ नहीं देब हम अहाँके। ठीक छै, बहुत नहीं दीजिएगा ना। यौ सरकार, हम तऽ अहाँके 6 महीना देखो लेलहुँ आ गुजर बस बसर करा देली, लेकिन जे है दोसरा घर में जाके देखियौ 2 दिन नहि टिके नहीं ने भाई। जाइए। 2 दिन नहि टिके। जाइए पाती था ये करती तो लाज ले हाथ तो हेबे नहीं है। हाँ? जुबान दे देते हैं, जुबान के पक्का नहीं रहते हैं आप लोग। जाते हैं, जाते हैं, हम बता देंगे अभी, अब ये बता देते जाओ हैं। ना। अरे यंगना से निकलने दे दीजिए, तकर बाद हम बताते जे- हैं। जे। थाना पुलिस करवा देंगे हम। आते हैं। हाँ, जाओ ना। आते हैं। जाओ ना, फरियाद। केस मुकदमा करा के 3 छड़ के भीतर में ढुका देंगे। 3 छड़ के भीतर आते हैं। ढुका दैया का। कहल के कि उनसे आपे। दाई, पहिला खिसियाइ तू छथिन चिंता यौ, नहीं कर, हाँ। चिंता नहीं कर तू। दाई के जाय देथुन ना बाबूजी। हाँ, चुप रहो, चुप रहो। अहाँ के माथा के बोझ है, हम रखबै अपना बेटी के अपना दुआरि पर। सही कहै छथिन, हिनका खराब लगै छनि। दाई, चिंता हिनकर बात नहीं करू। ई लिए 100 रुपया, जाओ टेम्पू पकड़ के हम इमहर के पीछे चल जाओ, जाओ जाओ जाओ। जाते हैं सरोजनी जी, ससुर के समझा दीजिएगा। अच्छा, अब ये हम कितना बड़का तांडव करेंगे से देख लीजिएगा। लेकिन फिर बाद में दिक्कत देख लीजिएगा। नहीं है। नहीं नहीं, हाँ। आप नहीं रुकेंगे। दाई, एती आउ, ओह। आउ, आउ। भेजै छी क्या हमरा है? बेटी के दिक्कत होतै तऽ यहाँ बुझबै। कुछो नहीं होते। लिया, हाँ। भाड़ा दे देली, भाड़ा दे देली। जा, 100 रुपया ए! दे देली भाड़ा हम। हटाइए। कहीं के। हटाइए। 100 में क्या होगा? 100 में क्या होगा? अरे देना ही है तो 1 बोरी चाउर के, चाउर दीजिए। नहीं है। 1 बोरी गेहूं दीजिए। नहीं है। नहीं है तो रखिए। कुछो नहीं मिले वाला। रखिए, हम कुछो जा- नहीं, कुछो नहीं मिले वाला। खा देते हैं। आइ जो, जो, जो ओकरा पीछे जो। नहीं, जा पीछे जा। जो फिट जा रे माय। जा। आ जहन ता तू जइहा। पीछे पीछे जाए। बेला जा कहीं के। केहन पति निर्ला जा ने मनमा। ऐ 6 महीना तक जम खेप देलिए, सबटा कोटा वाला चाउर उठा के the the एलिए। ऐ आ या ऊपर से मांगे ला अबै है। से कहथुन त किनको लाज लाज होय है। बात करै है का। खैर चिंता नहीं करथिन। कहले बाबूजी चूड़ा कंच चबा लेथिन। देखा त चूड़ा नहीं भुजलियै, बुझियौ हमरा लागि गेलियै त। ये तखने अहाँ कहलियै चूड़ा भुजि के राखू। बाबू मर्दावा भाग गेलै, हम अकेले केना जेबै? भागि गेलहुँ? हाँ, भागि गेलै। देखलियै यहाँ, देखलियै? अच्छा कोई बात नहीं, रहू अहाँ, अहाँ रहू, छोड़ दियौ। तू ओतै रह। अपने घुरि कऽ एतै। तोरा खाना पीना के दिक्कत नहीं होतौ, भरि थारिया खाना मिलबे करतौ। हाँ। लेकिन एतै रह। बापे के डेरी निपतू। जाथुन ये बथानी पर बकरी के देखथुन जाथुन। ठीक है कनिया, हम जाइ छी के बकरी चराबै ला, बुझलियै? हाँ। आ दाई के खाना पीना बना के दियौ, खुआओ। ठीक छै। बुझली? ठीक छै, जाथुन। कहलकै किदुन स्याहा पैर। आए दाय घर मारबो पिटबो करी हनाय। बड मार के मारे छै गई भौजी। मिया गई मिया, खैर छोड़ू ओकर चिंता, छोड़ू ओकर टेंशन। चलू दुनू ननद भुजा चूड़ा भुजा खाइ छी, चलू। चलू दरोगा साहब चलू, आ हमरा ससुर के सोझे आक्रमण करे के हकन। हाँ। अरेस्ट क के 10 हैंडल मारे के। ऊ तो चौथी हो जाएगा। हम अहाँ के पाई कौड़ी दैये देने छी, रिपोर्ट लिखाइए देने छी। ये तो सब रिपोर्ट आपको देख लिए हैं। ओनाहितो भी चर चाचर में तो कतौ बुढ़वा देखा नहीं रहल या। हाँ, ओ बकरी चरबै के इएह टाइम छलै, अखन ओ। कतौ नहीं देखा रहल या। एना करू, चलू चलू, ओइ पहिले दलाने पर चलू, ओ बथानी पर निश्चित हेतै, निश्चित हेतै। आ बथानिए पर arrest एक कऽ लेकर हम लेतै। घूमब तो दंड लग जाएगा उससे ज्यादा। अरे नहीं नहीं अथी होगा तो। अरे दरोगा साहब नहीं घूमे देब अहाँके, जनाइते अहाँके केहन केहन कहलहुँ। जंगल जंगल कहाँ ले जा रहे हैं? अरे चलू ना बथानी पर, अरे जनाइते अहाँके कहलहुँ, तनाइते अहाँके करै छियै। देखै छ हैं सबटा जे है कुट्टी के की करैया, मुँह मुँह से उधैस क आ कतिया दै है कतिया। धोछिया खाली चोकर मंगैत रहैया, खाली चोकर। हैं आ हरियरी कनि फेर दै छियै से तऽ खेबे नहि करै है, खेबे नहि करै है। हूँ? आ दूध जे है दै है कमे कमे दै है, 10-10 लीटर एगो भैंसी दूध दै है। आ ई धोछिया 5 लीटर का दूध दै है, 5 लीटर का। आ खाय है का भर भर नादी, भर भर नादी खाय है। यार कहाँ ले जा रहे हैं? इहे नहीं है हमरा ससुर के बथानी। ये है? हाँ। यह है, यही है ससुर मेरा। जाइए जाइए आप। सानी लगा रहा है। हाँ, जाइए। प्रेम से गीत गा रहा है। अकरा तो के क्या न बताएंगे हम, छोड़ेंगे थोड़ी। जाइए जाइए जाइए। ठीक है, हम जा रहे हैं। हाँ, हाँ, जाइए। रोटी रे भैया, रोटी रे मांगे किसनवा, रोटी रे, रोटी रे भैया, रोटी रे मांगे किसनवा, रोटी रे। खुआ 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 रानी। हाँ, हाय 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 हाय, हाय, बता रहे हैं आप। हाय। क्या बुझ रहे हैं? हाय दरोगा जी, हाय। हाय दरोगा जी। क्या बुझ रहे हैं आप? अरे अचानक आप हमको मारने काहे लगे, की बात है? काहे न मारेंगे, क्या चीज हो आप सब मालूम नहीं है आपको? अरे हाय। क्या चीज हुआ, हम कहाँ कुछ किए हैं? हमको पास में नोटिस है, केस वाला नोटिस है। नोटिस है? हाँ। मेरे नाम का नोटिस है? क्या बुझ रहे हैं? बुझिए, अरे मेरा नाम का नोटिस क्यों गया है आपके पास? हम तो कोनो चोरी नहीं किए हैं, ना कोनो चोरी? डकैती किए हैं, हैं? चोरी नहीं किए हैं, आपको तो गैर में बांध दो के सार कर देंगे। हाय, हाय, कोई ना हाय, बचेगा। हाय, मुंह में ताला हाय, है। क्या ताला लगाएंगे हम आपके? क्या बुझ रहे हैं? बुझिए, अरे कौन सा आपको जुलूम में आ कौन सा अथी में आप हमको अंदर खींचिएगा? हैं? अरे क्या किया है केस हम पर, क्या किया है? ये क्या है? आपको बेटी कौन घर में रहता है? ओ आप पता लागल। आप पता ई लगा। सब जे है नमहनमा के कारनामा है, नहीं हमार दमदवा के जे ई जे है थाना में जाकर रिपोर्ट लिखा क आ ई पुलिसवा के हमरा पर हुलका देलक हन। एहन करै छी कि उल्टले पुरबा के जे है, एहन करै छी कि एहि पुलिसवा के उल्टले ओकरा पर हुलका दै छी। हाँ, तकर बाद ओकरा चालक सुखतै। है चलिए रेस्ट करते हैं, चलिए दरोगा चलिए जी, इधर पहले। दरोगा जी, सुनू ना, सुनू। कथी सुनेंगे? कते रुपया हमर मेहमान देलक हन दामाद? पाई हमरा देलक हन 5000 रुपया दिया है। अहाँ के हम 7000 रुपया देब, 7000 बुझलिए, 2000 एक्स्ट्रा। अहाँ हमरा लेमहान के जे अरेस्ट कऽ लियौ। हाँ। आ ओकरा पकड़ के 3 छोड़ के भीतर में ढुका दियौ। ठीक है, आप तो भैया बोल रहे हैं है ना, हम तो कर देंगे। कर दीजिएगा ना? हाँ हाँ, ई तो भाई मिनट के अथी है। ई लीजिए, अब वो उतर आपका गेलै तो हन। आपका तो बोलिएगा नहीं, ये घूस ले रहा है। एकदम नहीं बोलेंगे, एकदम नहीं बोलेंगे। वो चलेगा डरे डरे तो हम चलेंगे पाते पाते। लीजिए पैसा, रे कथा घरारियो बिकेगा तो हम बेच देंगे। लीजिए पैसा, जई में रख लीजिए। ठीक है ठीक है, रख लीजिए आप जई में। और उसको आक्रमण कीजिए उस पर, जहां होगा उसको पकड़ के हड्डी करकरा दीजिए, टंगड़ी तोड़ दीजिए। ये तो कर देंगे, वो कौन भारी गप है। जाइए। हमरा पर केस आ मोकदमा हैं? आप बुझिए बेटा, आप बुझिए। आँय, हमरा ससुरके अरेस्ट केलकै कि नहि केलकै कोनो भाँज पता नहि चलि रहल यऽ। ओतऽ पुलिसवा ठड़ा भऽ कऽ की करै है, भाषण नहि करै है। जा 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 जा। जा जा कर मार देंगे। जाउ दरोगा साहब। क्या बुझ रहा जाउ है? यौ सरकार, हम पैसा देलहुँ तऽ अहाँ हमरा किया लली चापि रहल छी? हैं? आँय? क्या ना चापेंगे आपको? अरे हम तो पैसा देने छलहुँ ससुर के पकड़े ला ना, हमर ससुर के कहाँ पकड़? आपका ससुर जी तो बेटा हमको बच गए, बहुते रुपया दे दिया है। रुपया दिया है तो अरे क्या बुझ रहे हैं? हम चाहलिए कि हम 19 छियै तऽ हमरो से 20 तऽ हमर ससुर है। अरे पैसो गिर गया बहन, कत्तो से गिरियो अरे, नहीं है रखने के किया लिए पैसा गिरियो। देलक? किया पैसा देलक? हाँ, हाँ। बुझा, सुनू सुनू, अरे उ मलगर पार्टी है, ओकरा पकड़ू ना। आँय, हमरा पकड़ के की हैत? एको रुपया जल्दी से नहीं मिलत। वो मुश्किल से अहाँके हम 5000 रुपया देलहुँ। आँय, अरे मलगर पार्टी के हाथ मारू। पकड़ेंगे एक लेके दोनों पार्टी के पकड़ेंगे, एक को नहीं नहीं नहीं, दोनों के। चलिए सुनू ना, सुनू। चलिए ना, सुनेंगे क्या? अरे सुनू ना, मलगर पार्टी के चल पकड़ै छी। हाँ। अरे उएह में से आधा हिस्सा अहूँके भऽ जायत, आधा हिस्सा हमरो भऽ जेतै, ओकरा से पैसा जे टानबै तऽ। ठीक है, तब चलिए। चलू चलू। हाँ, हमरा पर केस कऽ देल छल नहि पकड़ हैं? लिया। हम ही पकड़ ओकरा लिया। पर केस कऽ देल। हाय, मारू। हाय, हाय, हाँ, हाय, मारू। हाय, हाँ। हाय, दरोगा। मारू, मारू, करके दबा दोगा। देखिए, देखिए, छोड़ेंगे। हाय, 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 भैया, रुक जाए, हाय, पकड़। भैया, सीधे अथी कर देंगे। अहाँके तऽ छोड़म नहि, छोड़म नहि। कोना कथी में? मारू। या- ये हमरा साथे एते बड़का धोखे हे, धोखेबाज। 7000 रुपया दिया तैयो अपने बात बुझे? क्या बुझेंगे? ओइसे बेसी हमको मिल गया है। कथी के जुलूम में हमको अरेस्ट कर रहे हैं आप? क्या गुनाह किए हैं? क्या गुनाह? हाँ? अरे पूछिए हमसे, पूछिए पार्टी। काहे न दिए? जो जुबान दिए थे आपने से हम जिंदगी भर हम आपको परवस्ती करेंगे। हाँ। आप काहे न परवस्ती की? ओ, ये छह बात महीना दो के हमरा राशन पानी आप नहीं यौ देते हैं। दरोगा जी, हाँ। सबटा बात खरियार कर जे हम बता रहल छी। हाँ। पहिले गौर से अहाँ सुनबै। दरोगा कानून बाबू में के हम सबटा बता दिए हैं। कानून में आज तक ई बात नहीं लिखल है, बुझलियै? जे बात हम नमहान कहि रहल हन। आइयो हम जे बेटी के बियाह कऽ देलियै जे दुख कटेला कि सुख करेला? सुख करने के लिए करता है। तऽ हम अपना बेटी के विवाह हिनका से कऽ देलियै। हाँ। बुझलियै? आ ई की कहै है जे जिंदगी भर के खावा खर्चा यहाँ दियौ हमरा, पोल्हा रहल हम बैठ के खेबै। ई तो देखिए बहुते अथी कर रहा है। अरे बुझिए, सर, उचित उचित बात है। जुबान दिया है। से तो नहीं है। उचित बात है। अरे सर, जुबान दिया था ना हमको। जुबान दिया था? हाँ, पूछिए। जुबान देने छलियै। आ 6 महीना हमको खेवा जिंदगी खर्चा भर दिया। नहीं खियाएंगे, लेकिन 6 महीना तक हम सरकार देने खावा खर्चा, बुझलियै? तो वो गाछ लिए ना, दिए ना कि नहीं दिए? से कहिए। दिए, 6 महीना तक दिए। अब बूढ़ पुरान हो गए, अब पैसा नहीं कमाते तो कहाँ से देंगे? ये आप जो बोलिए ना, जल्दी बोलिए ना। अरे है? 6 महीना सब हमको दिया, दिया। कहाँ बेसी है? नहीं दिया। ले जाए पकड़। तो भैया, चलिए तुम, चल, अरे चलिए ना तुम, छोड़ेंगे, चलिए। ना पकड़ के ले जाइए। क्या समझ लिए यार, हैं? ये अच्छी कर रहे हैं, गोल कपट कानून के कोनो पे के दान ले रहा है, कितना बदमाशी। आप बूझिए कानून में ये बात लिखा होगा, हैं? जे जिंदगी भर का खेवा खर्चा होकर गार्जियन उठाएगा, हैं? तो लिखा नहीं होगा, सब बात लिखा होगा, तो अब क्या करिएगा? अरे वो बात नहीं, अरे अब इसका पत्नी हुआ तो अब इन देखभाल करेगा उसको। वो अपन कमा नहीं सके छै, प्रवासी उठा सके छै, हैं? वही तो कर रहे हैं, ये कहता है जिंदगी भर बढ़िया खेवा वही के करे। ये ठुलना बन के एक नंबर या ठुलना। यह बन के अति चढ़ के मार जुबान ये जुबान सुबह। ये ये ने अति खोचार के मार दे। हाँ, मारियो। क्या बुझी? मारियो। कानून के। आ धोखा तेरा रस्सा खा दियो। बात कर रही है का, बात कर रही है का। गलती इतना करता है, कमाने में क्यों होता है क्या? सर, चंदन लगा- कमाने में ये बरसात में हम कहाँ जाएंगे? भीजेंगे तो कहाँ हमको जाएंगे? सर्दी हो जाएगा। ले तो जाओ। कहाँ से हम कमाएंगे? आप ही ले जाओ, बोलिएगा। करो। दवा बात दवा करता है। ले जाओ पकड़ के। कितना क्या करे? अरे कुछो नहीं कर रहे हैं, बैठ के खा रहे खाली हैं। बैसे के खेनाइ होता है। हाँ। हैं? हमरा बेटी के दुख पहुंचाबै है का, ठीक से खाए नहीं दै है, साया साड़ी ब्लाउज खरीद के नहीं दै है का। उ तो अहाँ जिम्मेवारी उठेने चलिए ना। हम जिम्मेवारी उठेबै, हम जिम्मेवारी उठेबै, आँय? हे, हमरा सामने में नहीं मार सकते हैं। बहुत तुम्हारा है जिम्मेवारी, हम उठाएंगे रे, आँय? चलिए दोनों चलिए। ले जाओ, ले ले जाओ चलिए। पकड़ के। सर छोड़ दीजिए। कैसे छोड़ देंगे? चलिए ना फिर। अरे अपना बेटी का हम रखने के लिए आप तीस तैयार हैं। दिन जेल में सड़िए तब याद आ जाएगा आपको ना, क्या ना, है। अपना बेटी के हम राखे ला तैयार छियै सर। ससुर लऽ जाओ का, लऽ जाओ। ससुर जी बचा लिया। अरे हमरा लऽ जेतै तऽ यहाँ बेटी के के खेबा खा जेतै? छोड़ेंगे, चलिए। की कहलियै? अरे हम राखै लए तैयार छी हिनका बेटी के। अरे हमरा बचा लिया। रखबै? हाँ। ठीके कहै छियै? एकदम ठीके कहै छी। आब कमेबै। आज दिन के बाद एहन गलती नहि ने करबै? नहि, कान पकड़ै छी। आँय? कान पकड़ै। उठबै करू। लिया, आज के बाद हम एहन गलती नहि करबै। हाँ, आइ दिन के बाद एहन काज करबै तऽ फेर बुझि लेब हमही रहब कि अहाँ रहबै। दरोगा जी। हाँ। फेर दियौ केस के जे रद्द कऽ दियौ। ठीक है। रद्द कऽ दियौ। आब मंजूर कर के हमर जमा बुझलियै, हमरा ठीक है, बेटी के ठीक है। रखतै आब, बुझली? आ कोन तरह के ठीक है, हम दिक्कत जा होतै तऽ फेर फोन कऽ देब। ठीक है, हम जा रहे हैं। ठीक है, जाओ जाओ जाओ। हमरा बेटी के जे है घर पर जाओ, विदागरी कऽ कऽ और जे है अथी से लऽ जाओ, बुझलियै? टेम्पू में बैठा कऽ। ठीक छै। ठीक है। ठीक छै। जाओ, हमर बेटी घरे पर होत। हम बथाना पर से अबै छी का। जाओ। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब हैं यौ, कोन एहन गार्जियन होतै जे बेटी दामाद के खर्चा उठेतै? हैं, बेटी के विवाह के लिए, हम बेटी के विवाह के लिए जे ससुराल जेतै बेचारी सुख से रहतै, हैं? आ से देखियौ लेमहनमा हमरे पर छलै आश्रित जे ससुर जी कमा कमा कऽ देथिन आ चाउर दालि पठेतै। एहनो बात होइ है? आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर लेमहान केलक हन ओहन गलती अपने सब भूलि के नहि करब आ परिवार कऽ कऽ लबै छी तऽ खुआइयौ पियैयौ आ नीक जकाँ रखियौ, कोनो तरहके दिक्कत नहि दियौ।